अहाँ सबके लाइव प्रूफ देखावत जा रहल छी super star comedy star Saroj Mandal के महीना के कते कमाई होइ छै, एक महीना से लके 12 महीना तक कते कमाई कर ले छै, यूट्यूब से लाइव प्रूफ के साथ देखावा जा रहल छी। साथी सब, हम हमेशा से कहै छियै, यदि अहूँ सब मेहनत करबै, संघर्ष करबै, कोनो चीज सिखबै तऽ अवश्य अहाँ सब लाखों करोड़ों कमाई में सक्षम भऽ जेबै। जेना अभी के अवस्था में बहुत कम एज में सरोज मंडल, धीरू भाई, पी के सिंह सब, निभा यादव सब, एकरा सबके कते एज होते साथी सब, बड से बड 20-22 बरिस के एज में ई सब आइ करोड़ों रुपया कमा रहल छै। एगो ई बहुत गर्व के बात छै साथी सब। हमेशा से हम कहै छी साथी सब, अहाँ सब टिकटॉक पर चाहे यूट्यूब पर अबै छी तऽ सिर्फ देखू नहि, कुछ अपनो वीडियो अपलोड करू ताकि अहूँ वजह से पैसा कमा सकी और अपन जे भी लाइफ में सपना है, मकसद है, ओहिके पूरा कर सकी। तऽ साथी सब, हम अहाँ सबके पूरा प्रूफ के साथ देखाबऽ जा रहल छी जे सरोज मंडल जी अपना सबके सुपरस्टार छै, एक महीना से लके 12 महीना तक ओ कते कमाइ छै यूट्यूब से, टिकटॉक में कते पैसा कमाइ छै लाइव से ओ अलगे छै, लेकिन यूट्यूब से कते अर्निंग कर रहल छै एक महीना में, साथी सब अहाँ सबके जानकारी देबऽ जा रहल छी। कॉमेडी स्टार पी सिंह भी नेट से बहुते पैसा कमा के साथी सब काठमांडू में रेस्टोरेंट खोल लेलकै। ई बहुत खुशी के बात है साथी सब, कोई मेहनत करके पसीना बहा के अपन मेहनत करके एते पैसा कमा लेलकै साथी सब, एगो बहुत खुशी के बात है। अहूँ सबके हमेशा से कहै छी साथी सब, नेट में बहुत पैसा है, बस अहाँ सबके मेहनत संघर्ष करे के जरूरी छै। 2023 शुरू भऽ गेल छै साथी सब, और 2023 में पूरे प्लेटफॉर्म पर, यूट्यूब पर, टिकटॉक पर, फेसबुक पर पैसा कमाए के और भी ज्यादा मौका दे रहल छै। 2023 जब शुरुआत भेलै साथी सब, तऽ एहि साल में ऑफर के तौर पर और भी पैसा अर्निंग ज्यादा भऽ रहल छै। ताहि के कारण से हमेशा से हम कहै छी साथी सब, पहले के दिन जे बीत गेलै बीत गेलै, लेकिन आब आबे वाला दिन में अहाँ सब कुछ न कुछ मेहनत अवश्य करके इंटरनेट में अपन नाम रोशन करू, अपन काम देखाओ और पैसा कमाओ। तो साथी सब, Saroj Mandal comedy star super star Saroj Mandal ji कते महीना के कमाई छै यूट्यूब से, साथी सब हम देखावत जा रहल छी लाइव प्रूफ के साथ में, अहाँ सब ध्यान से देखबै और अहूँ सब प्रयास करू साथी सब, कुछ न कुछ ट्राई करू ताकि अहूँ के पैसा कमाई होय। कॉमेडी स्टार सरोज मंडल के यूट्यूब पर कते कमाई भरल छै साथी सब, ई यूट्यूब चैनल जे देख रहल छै ई सरोज मंडल के अपन चैनल छै, ओरिजिनल चैनल छै, ई कोनो झूठ फूस वाला चैनल नहीं छै, ओकर ओरिजिनल चैनल छै जे पर फॉलोवर सब्सक्राइबर भी देख रहल छै साथी सब, सब्सक्राइबर 1,03,000 सब्सक्राइबर है ओकरा चैनल पर, और ओकरा चैनल पर 78 गो वीडियो अपलोड भेल छै। और सरोज मंडल के जे यूट्यूब चैनल छै ओकर नाम छै आवर मधेसी वाइन्स। एहि चैनल के साथी सब वीडियो व्यूज देखियौ कते छै, एक दहाइ सैकड़ा हजार दस हजार लाख 10 लाख 78 लाख वीडियो व्यू छै। और साथी सब, आब हम सब अहाँके बताबऽ जा रहल छी कि सरोज मंडल के जे ऑफिशियल यूट्यूब चैनल छै ताहि पर कमाइ कते भऽ रहल छै। तऽ कमाइ भऽ रहल छै साथी सब देख रहल छियै, यह टोटल में देखा रहल छी एस्टिमेटेड मंथली अर्निंग $54 से लऽ के $869 कमाइ होइ छै एक महीना के अंदर में। तऽ साथी सब $54 से लऽ के $869 होइ छै, तऽ ई नेपाली में कते पैसा भेलै? तऽ एस्टिमेटेड मंथली अर्निंग नेपाली में कहबै साथी सब तऽ 7,000 से लऽ के 1 लाख रुपैआ तक अर्निंग एहिके बीच में होइ छै। और साल के जे बात कहबै साथी सब तऽ $652 से शुरू होइ छै तऽ $10,000 तक कमाइ होइ छै एकरा एक साल के भीतर में। तऽ साथी ई नेपाली में कते पैसा भेलै? तऽ साथी सब जे साल के जे कमाइ छै तऽ नेपाली में भऽ जाइ छै 80,000 से लऽ के 13 लाख रुपैआ एकरा एक साल के अंदर में कमाइ होइके क्षमता रखै छै एकर यूट्यूब चैनल। तऽ साथी सब अहाँ सबके जानकारी करा दू कि साल में 13 लाख रुपैआ ई कमाइ में सक्षम भऽ जाइ छै एक महीना से लऽ के 12 महीना के अंदर में, एक महीना से लऽ के 12 महीना के अंदर में 13 लाख रुपैआ कमाइ होइ छै। और मंथली जे कहबै साथी सब तऽ मंथली 7,000 से लऽ के 80,000 रुपैआ एकरा महीना के अबै छै, बीच में अबै छै। साथी सब अहाँ सबके पता चलि गेल होतै कि सरोज मंडल जे कॉमेडी स्टार छै तराई के, जे कते पैसा कमा रहल छै। और साथी सब अहाँ सबके जानकारी दऽ दू कि ई जे चैनल अहाँ सब देख रहल छियै ई ओरिजिनल चैनल छै साथी सब, ई कोनो डुप्लीकेट नहि छै। साथी सब हम हमेशा से कहै छियै कि यूट्यूब पर बहुत पैसा छै जेकि अहाँ कल्पना नहि करि सकै छी। यदि अहाँके चैनल ग्रो भऽ जाइ छै, अहाँके I D पर, अहाँके चैनल पर फॉलोवर ज्यादा चलि अबै छै, तऽ अहाँके कमाइ एहिमे कोनो सीमे नहि छै। साथी सब, जे देख रहल छी एहिके की कहबै साथी सब, जे 10,000 से शुरू होइ छै तऽ 80,000 तक एकर महीना पुगि जाइ छै। आओर सालानाके बात करबै, एक सालके अन्दरमे करबै बात करबै, तऽ 80,000 से लऽ के 13 लाख रुपैआ एकरा सालाना कमाइ होइ छै सरोज मंडल जीके। और साथ ही सब एक साल के अंदर में 80,000 से लऽ के 80,000 से शुरू होइ छै तऽ 13 लाख पर चलि जाइ छै एकरा एक साल के अंदर में। तऽ साथ ही सब देख रहल छै, कोनो सरकारी जॉब वाला भी एते पैसा नहि कमा सकै छै। तऽ साथ ही सब इंटरनेट में कते पैसा छै से अहाँ सबके आब पता चलि गेल होतै। तऽ साथी सब, अहाँ सबसे एगो रिक्वेस्ट करऽ चाहै छी, यदि चैनल पर पहली बार आयल छी तऽ सबसे हमरा चैनल के अवश्य सब्सक्राइब कर लेब, ताकि और भी नया नया वीडियो अहाँके देखऽ के अवश्य मिलतै। Thank you.